जय मिथिला जय मैथिली। हम पुष्पा सब गोटेके प्रणाम करै छी। आइ जितवाहनके जन्मके कथा अहाँ सबके सुना रहल छी, से अहाँ सब सुनू नीक। आओर ई कथा जे छै जितवाहन, जाहि दिन अपना सब सब केओ व्रत करब ताहि दिन तीन टा कथा होइ छै, जितवाहनके जन्मके कथा, चील सियारके कथा आओर मालिनके कथा। तऽ ई तीनू एक जगह नहि कऽ कऽ हम अलग अलग पार्ट बना कऽ अहाँ सबके कथा सुना रहल छी, अहाँ सब सुनू। कोनो गाँवमे एकटा व्यक्ति रहथिन, हुनकर पत्नीके देहान्त भऽ गेल रहनि। हुनका एकटा बेटी रहनि, बेटीके नाम मौसवासी रखने रहथिन। मौसवासी पिता आओर बेटी दुनू जे छै से अपन खुशीपूर्वक रहै छलखिन। जहन मौसवासी पैघ भेलखिन तऽ हुनकर पिताके देहान्त भऽ गेलनि, स्वर्गवास भऽ गेलनि। मौसवासी आब अलग अकेले पड़ि गेलखिन। ओ की केलखिन, एकटा चेरियाके अपना सङ्गमे राखि कऽ अपन दिन काटऽ लगलखिन, रहऽ लगलखिन। ओ बचपनसँ बहुत धर्मात्मा रहथिन। ओ सब दिन जे छै पूजा पाठ करै छलखिन। जहन पैघ भेलखिन तऽ कोनो पर कोनो पुरुषक सङ्ग हुनका अथी नहि रहनि, किनकोसँ बात नहि करथिन, कतहु जाथिन आथिन नहि, अपन अपना घरमे रहै छलखिन चेरियाके सङ्ग दिन गुजारै छलथि। एक समयके बात छै, चौड़चन पाबनि लगचिया गेल रहै आओर भगवान इन्द्र जे छै से कहर बरस बरपेने रहथिन। ततेक वर्षा होइत रहै, ततेक वर्षा होइत रहै दिन राति जे पुछू नहि। ग्रामीण सब जतेक रहथिन सब जे चौड़चन पाबनिमे गहूँम कुटाइ छै, पिसाइ छै, धान कुटाइ छै, ताहि सबके पाबनिके ओरियान जे करथिन से केना करथिन, केना गहूँम सुखेथिन आ कुटथिन पिसथिन, इएह सब अफरा तफरीमे रहै छलखिन सब। एक दिन ओहि नगरके राजा जे रहै से मन्त्रीके हाथमे किछु गहूँम लऽ कऽ आ भेजबा देलखिन आ मौसवासीके दऽ कऽ कहलखिन, मन्त्री कहलखिन जे एहि गहूँमके तू कुटि सुखा पीस कऽ से राजाके घर भेजबा दिहिन। मौसवासी लऽ लेलखिन आओर मनमे सोचऽ लगलखिन कि ई कहै लए तऽ राजा छै लेकिन कतेक मूर्ख छै, गाँवमे वर्षा भऽ रहल छै आ ई हमरा घर गहूँम भेज देलक हँ कुटि पीस कऽ दऽ जाइ लए। खैर कोनो नहि, इएह सोचमे रहथिन तखन हुनकर जे चेरिया रहथिन से कहलखिन, ये मलिकानि, अहाँ तऽ कतेक पूजा पाठ करै छी, अहाँ तऽ केहन धर्मात्मा छी, अहाँ जे छै से भगवानके कहियौ ने रौद उगा देथिन। चेरियाके मौसवासी कहलखिन जे हमरा कहने की हेतै, तऽ नहि आ तऽ कहि कऽ तऽ देखियौ। राति कहुना गुजारलखिन। प्रात भेने जे छै से पूजा पाठ केलथि आओर ओ भगवान सूर्यसँ आग्रह प्रार्थना केलखिन जे हे भगवान, हमरा आङ्गनमे जे रौद उगत आ हम गहूँमके जे कुटि कऽ सुखा कऽ जे छै से पीस कऽ हम राजाके भेज देबै तऽ हम अहाँके सङ्गे जे बियाह करब, राति गुजारब। सूर्य भगवान हुनकर प्रार्थना सुनलखिन। ओहि दिन जे छै सौँसे तऽ बारिश होइत रहनि लेकिन मौसवासीके आङ्गनमे ओ ठहाका रौद रहै, खूब बढ़िआँ रौद रहै। मौसवासी जे छै से ओहिमे गहूँमके कुटि कऽ सुखा कऽ पीस कऽ अपन राखि देलखिन। आ गाँवक लोक जे रहै सभ आश्चर्यमे रहथिन जे सौँसे बारिश होइ छै आ की कारण छै जे हुनका आङ्गनमे रौद उगल छै। खैर कतेक लोक हुनके आङ्गनमे गहूँम सबके कुटि पीस कऽ लऽ गेलथि। ई अपन राजाके घर भेजबा देलखिन, गहूँम कुटि पीस कऽ आटा बना कऽ भेज देलखिन। आब जे छै एम्हर भगवान जे सूर्य भगवान जे छथिन ओ समय बितलै 2 दिन 4 दिन 10 दिन, तऽ ओ भगवान कहलखिन आब जे छै से हुनकर मान हम रखलियनि, आब हम नहि हुनका ओहिठाम जाइ। जहन भगवान सोचै छलखिन जे आइ राति हम हुनका ओहिठाम जायब तऽ मौसवासीके कोनो नहि आगम आबि जाइ छलनि हँ। ओ की करथिन, ओहि दिन पवित्रसँ घर आङ्गनके नीप कऽ साँझमे सौँसे दीप जरा कऽ धूप गुगुल दऽ कऽ खूब आङ्गनके घर घर आङ्गन सबके गमका कऽ राखि दै छलखिन हँ। आओर जहन राति होइ छलनि तऽ ओ की करै छलखिन, आङ्गनमे एक लोटा जल राखि दै छलखिन आओर हुनकर भगवानक जे भोजन होइ छै से व्यवस्था कऽ कऽ राखि दै छलखिन। बिछान बिछा कऽ ओहिपर एकटा केराके घौर धऽ दै छलखिन आ ओहिके चादरिसँ ढाँकि झाँपि दै छलखिन हँ आओर घरसँ निकलि जाइ छलखिन। चेरिया लऽ कऽ अपन दुनू जने निकलि जाइ छलखिन हँ। निशा राति जहन होइ छलनि तऽ भगवान अबै छलखिन। आङ्गनमे जल देखै छथिन तऽ ओ पएर धो लै छलखिन। दरबा केबाड़ जे होइ छै केबाड़पर जहिना हाथ लगबै छलखिन केबाड़ एहिना खुलि जाइ छलैए। ओ सोचै छलखिन जे मौसवासी हमरा लेल खोलि एना भिरा कऽ रखने छथि। ओहिठाम भोजन राखल रहै छलनि हँ से अपन कऽ लै छलखिन हँ। बिछानपर जाइ छलखिन हँ। जहिना ओ चादर हटबै छलखिन तऽ देखै छलखिन केराके घौर राखल छै। केरा घौरके दू टुकड़ा कऽ दै छलखिन, काटि दै छलखिन बीचसँ आ ओतऽसँ खिसिया कऽ अपन चलि आबै छलखिन। खिसियाइ छलखिन जे हमरा सङ्गे मौसवासीके हम अथी की कहै छै मौसवासीके मान हम रखलियनि आ हमरा बेरमे ओ हमरासँ छल कऽ रहल अइ। एतेक बात सोचि कऽ अपन ओ चलि जाइ छलखिन हँ। एहिना दू चारि दिन पहिले जे छै से देवी देवता या कोनो चीज तीन बेर वचन देल जाइ छलै हँ। तीन सत्य सत होइ छलै हँ। एक बेर भगवान एलखिन, दोसर दिन एहिना विचार केलखिन जे आइ हम मौसवासीके घर जाइ। मौसवासी फेर घर आङ्गनके पवित्रसँ नीप कऽ साँझमे दीप सब जरा कऽ धूप अगरबत्ती सब खूब मतलब जरा दै छलखिन। घर सब गम गम करैत रहै छलैए। राति होइ छलनि एक लोटा जल राखि दै छलखिन हँ, भोजनके व्यवस्था कऽ कऽ राखि दै छलखिन भगवानक आओर वएह फेर बिछान बिछा कऽ केराके घौर राखि दै छलखिन हँ, चादरसँ झाँपि दै छलखिन। अपने फेर निकलि जाइ छलथि। भगवान एलखिन फेर दोसरो रातिमे लोटामे जल देखलखिन, अपन पएर धोलथि। केबाड़ जहन हाथ लगबै छथिन ओ अपने आप खुलि गेलनि। ओ अन्दर जा कऽ फेर भोजन केलथि। आ भोजन कऽ कऽ बिछानपर जहन गेलखिन आ चादर हटेलखिन तऽ देखै छथिन जे फेर आइ केराके घौर राखल। ओहि दिन सूर्य भगवानके बहुत तामस भेलनि जे मौसवासी हमरा सङ्गे छल कऽ रहल अइ। फेर ओ केराके घौरके दू टुकड़ा कऽ देलखिन, काटि देलखिन बीचसँ आओर अपन चलि गेलथि। भोर भेल, मौसवासी जहन एलै तऽ देखै छथिन भगवान केराके घौरके काटि कऽ राखि देने छथिन आ चलि गेल छथिन। मौसवासी मन ही मन कहै छथिन भगवान तऽ बहुत नाराज भेल हेथिन, क्रोधित भेल हेथिन, लेकिन की करथिन ओ ओ जे छै से अहिना फेर बीतल। फेर तेसर दिन जे छै से भगवान सोचलथि आइ राति जे छै से फेर हम हुनका ओहिठाम जायब, मौसवासीके घर जायब। मौसवासी फेर ओहिना घर आङ्गनके पवित्रसँ नीप कऽ घरमे सौँसे दीप जरा कऽ अगर धूप अगरबत्तीसँ सौँसे लगा दै छै, राखि दै छलखिन जरा कऽ। भगवान लए एक लोटा पा जल जे छै से आङ्गनमे राखि दै छलखिन, भोजनके व्यवस्था कऽ कऽ राखि दै छलखिन हँ। फेर जे छै से ओ बिछान बिछा कऽ एतेक सुन्दरसँ सजा दै छलखिन हँ, ओहिपर फूलसभ छीटि कऽ केराके घौर धऽ दै छलखिन, धऽ देलखिन आ ओहिके जे छै से फेर चादरि लऽ कऽ झाँपि देलखिन। निशा राति जहन भेल तऽ भगवान फेर एलखिन, आङ्गनमे जल देखलखिन, पएर धोलथि, ओहि जलसँ केबाड़पर हाथ लगेलखिन, फेर केबाड़ खुलि गेल। आइ हुनका विश्वास छलनि जे आब हमरा सङ्गे मौसवासी छल नहि करती। लेकिन जहन भगवान केबाड़ खोललखिन, भोजनके व्यवस्था देखलखिन, भोजन कऽ फेर बिछानपर जहन गेलखिन, चादर हटबै छथिन तऽ देखलखिन फेर आइ केराके घौर राखल। आइ सूर्य भगवान बहुत ज्यादा हदसँ ज्यादा क्रोधित भेलखिन। केरा घौरके दू काटि देलखिन बीचसँ आओर ओतऽसँ तमसा कऽ निकललथि। हुनका कोन्टापर हुनका जे छै से काम वासनासँ एतेक आतुर रहथिन जे बर्दाश्त नहि भेलनि तऽ ओ की केलखिन, कोन्टा लऽ जा कऽ जे छै से पेशाब कऽ देलखिन। पेशाब केलासँ ओहिठाम गेन्हारीके साग भऽ गेल। पेशाब केलखिन तऽ ओहिके पेशाबके रास्तासँ हुनकर अंश जे छै से गिर पड़लनि पृथ्वीपर, ओहिसँ गेन्हारीके साग भऽ गेल आ ओ भगवान अपन चलि गेलाह। प्रात भेने जब मौसवासी एलखिन तऽ कहलखिन चेरियाके जे गै भोजन बना। तऽ कहलखिन की तरकारी बनेबै? तऽ देखी ने ओ जहन देखलखिन मौसवासी कोन्टा लग तऽ गेन्हारीके साग बहुत सुन्दर हरियर कंचन रहै। कहलखिन आइ सागे भात बना गऽ। चेरिया जे रहथिन साग काटि कऽ अनलखिन, बिना धोनहे जे छै से ओ रान्हि देलखिन। मौसबासी खेलथि, हुनका गर्भ रहि गेलनि। जहन दू एक महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना भेलनि तऽ हुनकर पेट आगाँ निकलऽ लागैत रहनि। गाँवक लोकसभ कहथिन कि जे ई तऽ अपनेके एतेक पवित्रता पतिव्रता की कहै छै सतव्रती मानै छलखिन हँ, आ से देखियौ कतऽ मुँह काला केलकैए। लेकिन ओहि सबके बेपरवाह मौसबासी अपन रहैत रहथिन। 9 महीना बाद हुनका एकटा बच्चाके जन्म भेलनि। बच्चाके पालऽ पोसऽमे लागि गेलथि भगवानके प्रसाद समझिकऽ। आ मन ही मन जँ हम कतहु गेलियै नहि तऽ हमरा ई भेल किया? तखन हुनका याद अयलनि जे हँ अथी दिन जे छै से कोन्टा लऽ जे गेनहारीके साग रहै, कहीँ ओहीमे तऽ भगवानक अंश नहि छलए। खैर आब जे हुअके छलै से तऽ भऽ गेलै। ओहि बच्चाके पालऽ पोसऽ लगलखिन। जहन बच्चा पैघ भेलखिन, इसकुल जाइवला भेलखिन, तऽ धियापुताके देखथिन जे हँ इसकुल जाइ छै, तऽ ओ कहथिन कि माँ हमहूँ इसकुल जायब। मौसबासी कहलखिन बौआ अहाँ नहि जाउ, एखन अहाँ घरेमे रहू, घरेमे पढ़ू लिखू। बच्चा मानि गेलखिन, रहऽ लगलखिन। एक दिन जे छै से गामक बच्चा सब खेलाइत रहै तऽ ओहो गेलखिन खेलै लए। एकटा सोन्हि जकाँ रहै, तऽ ओ धियापुता सब बुझल नहि यऽ खेलै छै तऽ कोनो ने कोनो बात करैत रहै छै। तऽ कहलखिन कि जे हे रौ, एहि सोन्हिमे सब कोइ जे छै से मायके नाम लऽ कऽ पैसै जाइ जो आ बापक नाम लऽ कऽ निकलै जाइ जो। जतेक धियापुता खेलाइत रहथिन सब अपन मायके नाम लऽ कऽ सोन्हिमे घुसै छलखिन आ बापके नाम लऽ कऽ बाहर निकलै छलखिन। लेकिन मौसबासीके जे बेटा रहथिन ओ अपन मायेके नाम लऽ कऽ सोन्हिमे पैसै छलखिन आ मायेके नाम लऽ कऽ सोन्हिसँ निकलै छलखिन। तऽ सब धियापुता हुनका चिढ़ाबनि जे अनजनुआ जनमल छै, एना छै ओना छै, बहुत तरहक बात कहल। ओहि दिन बच्चा जे छै से बहुत दुखी भेलखिन आ मायके आबि कऽ कहलखिन जे हम ककर बेटा छी, हमरा बापके की नाम अइ से अहाँ बताउ, तखन तऽ हम अंजल ग्रहण करब, नहि तऽ नहि करब। मौसबासी हुनका विश्वासमे लेलखिन आ कहलखिन जे बौआ अहाँ साधारण मनुष्य नहि छी आ साधारण मनुष्यक बात बेटा नहि छी, अहाँ अहाँ तऽ भगवानक बेटा छी, अहाँके बाप सूर्य भगवान छथि। कहलखिन जे मौसबासी कहलखिन जे अहाँ तऽ सूर्य भगवानके बेटा छी। तऽ कहलखिन हुनकासँ हम केना मिलब? तऽ कहलखिन बौआ जे दिन सब देवी देवता जे छै से दिनमे 12 बजे रातिमे 12 बजे पृथ्वीपर भ्रमण करै छथिन, से अहूँ जायब, गाँवके बाहर ब्रह्म स्थान छै ओहिठाम जायब, देखबै रथ सब जाइ छै तऽ अगिला पछिला रथके छोड़ि देबै, बिचला रथके पकड़ि कऽ अहाँ ठाढ़ भऽ जायब। बच्चा सएह केलक आ बच्चाके सङ्ग सङ्ग छुपल छुपल मौसबासी सेहो गेलथि, अपन कोनो गाछक ओढ़मे अपन ठाढ़ भऽ गेलथि। जहन सूर्य पहिला रथ गेलखिन गेल तऽ मौसबासीके बेटा जे रहथिन ओ छोड़ि देलखिन, बिचला रथ जे रहनि सूर्य भगवानके ओहि अथी पकड़ि कऽ ठाढ़ भऽ गेलखिन। भगवान रथ हाँकथिन, हुनकर जे सारथी छलखिन अरुण ओ आगाँ बढ़बे नहि करै। सूर्य भगवान जखन नीचाँ तकलखिन तऽ देखलखिन एकटा बच्चा ठाढ़ अइ। बच्चाके रूप आओर सौन्दर्य देखि कऽ ओ मोहित भऽ गेलखिन, हुनका बहुत दया आबि गेलनि। उतरलखिन रथसँ आ हुनका मतलब प्यार केलखिन आ कहलखिन अहाँ के छी, हमर रथ किया रोकलहुँ? तऽ कहलखिन बच्चा जे छै से कहलखिन जे हम मौसबासीके बेटा छी, हमर माँ कहलथि हँ कि अहाँ हमर पिता छी। जहन मौसबासीके नाम लेलखिन तऽ सूर्य भगवानके याद आबि गेलनि जे हम कोना कोना रातिमे गेलहुँ, केना ओहिठाम कामातुर रहै तऽ पेशाब केलहुँ, से सब हुनका याद आबि गेलनि। तऽ सूर्य भगवान कहलखिन जे हँ अहाँ हमरे बेटा छी, जे अहाँके जन्म कोनो उद्देश्यसँ भेल अइ से अहाँ चिन्ता नहि करू, अहाँ पृथ्वी धरतीपर जे छै भ्रमण करू आओर अपना नामक प्रचार प्रसार करू। अहाँके नामक प्रचार हैत जेकि आश्विन मास कृष्ण पक्षके अष्टमीके जे छै से अहाँके व्रत करत मनुष्यसभ, तकर प्रचार करू अहाँ। तऽ कहलखिन जे हमरामे तऽ कोनो शक्ति नहि यऽ जे हम केना कऽ कोइ जे हमर व्रत करत तऽ हम ओकरा की करबै। कहलखिन अहाँके एतेक शक्ति अइ जे हुनकर बाल बच्चा सबके अहाँ रक्षा करबै। सङ्कटमे पड़ल रहतै तऽ हुनकर प्राण बचेबै। कहलखिन हम जितवाहन जे छथिन हुनकर मतलब मौसवासीके बेटा, ओ कहलखिन हमरामे तऽ ओतेक शक्ति नहि यऽ। तऽ कहलखिन हम ओ शक्ति दै छी ने अहाँके। सूर्य भगवान शक्ति देलखिन आ कहलखिन जे जितियाके जे अहाँके व्रत जे केओ करत, व्रती सब जे रहतै, तकर अहाँ अढ़ाइ घोँट जे छै से खून पीबै, ताहिसँ अहाँके शक्ति भेटत आ वएह शक्ति अहाँके साल भरि रहत, सभक बाल बच्चाके रक्षा करैत रहबै। आ मौसवासीके आब हुनकर जे काम छलनि, हुनकर उद्देश्य पूरा भऽ गेलनि, हुनका हम अपना सङ्गे लऽ जा रहल छी। एतेक बात कहि कऽ मौसवासीके सङ्ग लऽ गेलखिन सूर्य भगवान आओर हिनका जे छै जितवाहनके अपन शक्ति देलखिन, एकटा छड़ी देलखिन आ कहलखिन जे अहाँ पृथ्वीपर जाउ, धरतीपर सभ जगह गाँव गाँव घुमि कऽ अहाँ अपन प्रचार प्रसार करू। तहिना जितवाहन भगवान आओर हँ जितवाहन भगवानके कहलखिन, बेटाके कहलखिन जे अहाँके नामकरण नहि भेलै तऽ आइ जे छै से अहाँके नाम हम जितवाहन रखै छी आ जितवाहनके नामसँ जे केओ व्रत करथिन हुनका बाल बच्चा सबके सबके रक्षा करबै, अन्न धनसँ भरल रखने रहबै। एते बात कहि कऽ सूर्य भगवान ओतऽसँ अन्तर्धान भऽ गेलखिन आओर जितवाहन भगवान जे छै से गाँवे गाँवे घूमऽ लगलखिन। अहिना जाइत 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 एक जगह देलखिन गेलखिन तऽ देखै छथिन सब अफरा तफरी माचल छै, कोइ एम्हर भागि रहल छै, कोइ ओम्हर भागि रहल छै। तऽ एकटा बूढ़ रहथिन, हुनका पुछलखिन जे बाबा की कारणसँ सब भागि रहल छै? तऽ बौआ जे एहिठाम ने एकटा हाथी बताह भऽ गेल छै, बेमत भऽ गेल छै, से अहाँ जे छै से अहूँ भागू, सब केओ भगै छै, अहूँ भागू एम्हर। जितवाहन अपन मनमे सोचलखिन, ओ कहलखिन जे बाबा एहिठाम जङ्गल कतहु छै? तऽ देखलखिन, कहलखिन हँ बागले बगलेमे जङ्गल छै। तऽ ओहिठाम ओ गेलखिन, ओहिमे सँ कोनो जड़ी बूटी आनिकऽ आ ओकरा कुटि पीस कऽ जे छै से एकटा 3 टा गोली बनेलखिन। गोली जकाँ बना कऽ जे छै से ओ एक हाथी लग गेलखिन आ एकटा गोली अपन गुड़का देलखिन। हाथी खा लेलक। खा लेलक तऽ ओहिसँ कनि हुनका नशा आबऽ लगलै। फेर दोसरो गोली देलखिन, ओहो खेलक हाथी। तेसरो गोली देलखिन, ओ खेलक हाथी तऽ ओ ओहिठाम गिर पड़ल, बेमत अथी की कहै बेहोश भऽ गेलखिन। आब ओहि बच्चाके जय जयकार हुअ लगलनि, जितवाहनके जय जयकार हुअ लगलनि। सभ कहलखिन अहाँ के छी? तऽ कहलखिन जे हमर नाम जितवाहन अइ, अहाँसभ जे छै आश्विन मास आबि रहल छै, आश्विन कृष्ण पक्ष अष्टमीके जे छै अहाँसभ हमरा नामक व्रत करब, सप्तमीके नहायब खायब, ओहि दिन माछ मड़ुआ जरूर खायब आओर अष्टमीके निर्जल व्रत करब, नवमीमे अहाँसभ पारण करब। लोकसभ हुनकर बात मानि गेलखिन, सभ अपन व्रतक तैयारीमे लागि गेली। ओहिठामसँ आगाँ जे बढ़लखिन तऽ एक गाँवमे गेलखिन तऽ देखै छथिन एकटा बुढ़िया घर जाइ छै तऽ खूब भोकारि पारि कऽ कनै छै, बाहर अबै छथिन तऽ हँसै छै। ई बात जहन देखलखिन तऽ कहलखिन जितवाहन सोचलखिन जे जा कऽ बुढ़ियासँ पुछियै जे की बात छै। पुछलखिन, गेलखिन तऽ कहलखिन माँ अहाँ कथी लए कनै छियै? घरमे जाइ छी तऽ कानै छी, बाहर अबै छी तऽ हँसै छी आ गाबै छी, की बात छै? तऽ कहलखिन जे बुढ़िया सोचलखिन जे हम तऽ ककरो बतेलियै नहि ई बात, ई बच्चाके केना मालूम भेलै? तऽ कहलखिन बौआ अहाँ के छी? कहलखिन माँ हम कोइ छी ताहिसँ कि अहाँ बताउ तऽ सही। तऽ बतेलखिन, बूढ़ी कहलखिन जे बौआ एहि नगरके राजा जे छै तकरा एकटा बेटी छै, एहि नगरमे राजा ढोलो पिटेने छै जे जे केओ एहि राजकुमारीके साथ एक राति बिता लेतै ओकरा सङ्गे राजा विवाह बेटीके विवाह कऽ देतै, आधा राज बाँटि कऽ दऽ देतै। आइ हमर हमरा बेटाके बारी अइ, हमरा एकेटा बेटा अइ। तऽ कहलखिन अच्छा ठीक छै, अहाँ चिन्ता नहि करू जे हम जे छै अहाँ बेटाके साथ बदलामे हम ओहि राजकुमारीके साथ राति बितायब आ हम जेना जेना अहाँके कहब तेना तेना करब। बुढ़िया मानि गेलखिन। राति भेलै तऽ जितवाहन जे छै से अपन हुनका राजकुमारीके सङ्ग राति बिताबै लए गेलखिन। एकटा केराके घौर लऽ लेलखिन आओर केरा घौरमे जे छै खूब महीन महीन सुइ सब ओहिमे खूब चुभा देलखिन, गाड़ि देलखिन आ केरा घौरके जे छै से ओहिठाम पलङ्गपर राखि देलखिन, चादरिसँ ओढ़ा देलखिन आ एकटा की कहै छै हाँसू लऽ कऽ ओ अपन एक कातमे छुपि गेलथि। निशा राति जे भेलै तऽ ओहि राजकुमारीके नाकसँ जे छै से एकटा नाग निकलल आओर नाग जे निकलल, राजकुमारीमे कोनो दोष नहि रहै। राजकुमारी विष कन्या छलखिन, नाग कन्या छलखिन। हुनका नाकमे नागक वास रहनि, तैँ लऽ कऽ जे छै जतेक लोक हुनका लग जाइ छलनि ओ राति बिताबै लए, तऽ ओ नाग जे छै से हुनका नाकसँ बाहर आबि कऽ सभके डसि लै छलै हँ आ दोष राजकुमारीपर आबै छलै। जहिना ओ नाग हुनका नाकसँ निकललखिन आ केरामे जे मुँह मारलखिन, हुनका ना जे छै से सुइ सब चुभि गेलनि। ओहिठाम जे छै साँप ओ मरि गेला, मरि गेल। जितमहान भगवान की केलखिन, हाँसू लऽ कऽ ओहि साँपके दू टुकड़ा काटि देलखिन आ पलङ्ग तरमे कऽ धऽ देलखिन आ ओहि घरसँ अपन निकलि गेल। निकलि गेला, जा कऽ ओहि बुढ़िया लग गेलखिन जे आब अहाँ जे छै से अपना बेटाके ओहि घरमे राजकुमारी लग भेज दियौ आ भिनसर जे हेतै आ लोकसभ जे राजा पुछथिन या लोकसभ पुछतनि तऽ कहबनि जे ई नाग जे छै से हुनका राजकुमारीके नाकमे छ, राजकुमारीके नाकमे नागक वास छलनि से ओ सभके डसि लै छलखिन, राजकुमारीके एहिमे कोनो दोष नहि छै आ पलङ्ग तरमे नाग साँप जे छै से काटि कऽ राखल छै, से अहाँ कहबनि बेटाके देखा दै लए। तहिना हुनकर बुढ़िया अपन केलखिन, बेटाके भेज देलखिन। ओहि रातिमे ओहि घरमे अपन बुढ़ियाके बेटा रहलथि। प्रात भेलै तऽ जहन घर खोलि कऽ निकलै छथिन तऽ रा दर अथी की कहै छै, राजा सब जे छै से राजा ओहिठाम जे छै से ठाढ़ रहथिन। देखलखिन तऽ राज ओ बच्चा जे छै, ओ लड़का जे रहथिन बुढ़ियाके बेटा, ओ सही सलामत घरसँ निकललखिन। आब राजाके खुशी भेलै। राजा पुछलखिन जे केना केना की भेलै, तऽ सभटा बात विस्तारसँ ओ जहिना जितवाहन भगवान हुनका कहने रहथिन सभ बात बता देलखिन। बतेलाके बाद जे छै से ओ की केलखिन, राजा खुशी भेलखिन आ राजकुमारीके साथ हुनकर विवाह कऽ देलकनि, आधा राज बाँटि कऽ दऽ देलखिन। राजकुमारीके सङ्ग हुनकर बेटा, बुढ़ियाके बेटा जे छै से अपन खुशीपूर्वक दिन बिताबऽ लगलखिन। आओर जहन जितवाहन एलखिन हँ फेर बुढ़िया लग, तऽ बुढ़ियाके कहलखिन जे माँ, आबि रहल छनि आसिन मास, आसिन मासके कृष्ण पक्ष अनहरि कृष्ण पक्ष अष्टमी तिथिके जे छै से जितवाहन भगवानके नामसँ अहाँसभ व्रत करै जाइ जायब तऽ अहाँके पुत्र सभके रक्षा हम करब, हमर नाम जितवाहन अइ। ई बात सुनिकऽ जे छै से बुढ़िया अति प्रसन्न भेलखिन आओर कहलखिन, सभके गाँवमे बजा कऽ कहलखिन जे जितवाहन भगवानके नामसँ सभ केओ व्रत करै जाइ जायब तऽ जितवाहन भगवान सभक पुत्रके रक्षा करत। ई कथा एतबे छल। आर हमरासँ कोनो कथा कहैमे गलती भेल हुए, त्रुटि भेल, तऽ ओहि लऽ कऽ हम हाथ जोड़ि कऽ अहाँ सभसँ क्षमा माँगै छी। जय जितवाहन भगवान।